स्टार्ट। बैद्यनाथ मिश्र यात्री रचित गांधी शीर्षक कविता एक गोट एहन कविता अछि जाहि कविता के अंतर्गत कवि यात्री राष्ट्र के प्रति गांधी के त्याग, बलिदान, प्रेम आ भक्ति के प्रस्तुत केलनि अछि। राष्ट्र के प्रति गांधी के जे बलिदान छल, जे त्याग छल, ओहि बलिदान आ त्याग के एहि कविता में चित्रित कयल गेल यऽ गांधी के बलिदान आ त्याग के, आ चित्रित केनिहार कवि छथि बैद्यनाथ मिश्र यात्री। संगहि गांधी के प्रति कवि हृदय में जे असीम भक्ति भाव छल तकरा कवि एहि कविता के माध्यम से सादर निवेदित सेहो केलनि। कवि कहै छथिन, जय हो जय हो ओहि परम पिता गांधी के जय हो जे महाबलिदानी छलाह, हुनकर बलिदान के जय हो। ओह अहाँ के वियोग व्यथा में के नहीं आय कनैछ प्राणी। अहाँ के वियोग व्यथा में कहबाक अभिप्राय जे अहाँ के जखन मृत्यु भेल, ई राष्ट्र जखन अहाँ के छोड़ि देलक, कहबाक अभिप्राय जे राष्ट्र, पूरा राष्ट्र अहाँ के वियोग से व्यथा में अछि। के नहीं आइ कनैछ प्राणी, के एहन प्राणी अछि जे आइ कानि नहि रहल अछि। जाधरि रहता सूर्य चंद्रमा, जाधरि ग्रहगण, जाधरि तारा, जाधरि सूर्य रहत, चंद्रमा रहत, ग्रह सबटा ग्रह सब रहत, ताधरि अहाँके नाम रहत। कहबाक अभिप्राय जे अहाँ अमर छी। जाधरि बहती गंगा गंडकी बागमती कमला के धारा, जाधरि बागमती के कमला के धारा बहत, गंगा के धारा बहत एहि पावन देश में, ताधरि अहाँके नाम रहत। कहबाक अभिप्राय जाधरि सृष्टि रहत ताधरि गांधी के नाम रहत। जीवित रहब अहाँ तहिया धरि, तहिया धरि अहाँ जीवित रहब। काय वचन से अथवा मन से हिंसा कयल नहि कोनो जीवक। काय वचन से अर्थात हृदय से, भावना से, विचार से बा मन से अहाँ कोनो जीवक हिंसा नहि कयल। कोटि कोटि मनुखक हित लेल, आ कोटि मने करोड़, करोड़ करोड़क करोड़ मनुष्य के हित के लेल, भारत के करोड़क करोड़ मनुष्य के हित के लेल जिंदगी अपन बितौल गरीबक। अहाँ जीवन केना व्यतीत केलहुँ? गरीब जकाँ। अफ्रीका से एलखिन सूट बूट टाई पहिरे वाला व्यक्ति, जखन चंपारण यात्रा के क्रम में हुनका ई कहल गेलै, हुनकर मित्र किनका द्वारा? राजकुमार शुक्ल द्वारा। राजकुमार शुक्ला गांधी के 10 बजे मीटिंग छलै, मुदा राजकुमार शुक्ल कनेक विलम्ब से एलखिन। समय के प्रति बहुत प्रतिबद्ध छलखिन गांधी, ई बात के राजकुमार शुक्ल जनैत रहथिन। मुदा राजकुमार शुक्ल जे विलम्ब भेलनि हुनका, आबि कऽ जहन अपन विलम्ब के कारण कहलखिन, जो गांधी जी मैं तो सौ समय आ रहा था, परंतु रास्ते में एक जगह भीड़ थी, रुकना पड़ा, और भीड़ क्यों है, जब इसके कारण को टटोला तो जानकारी मिली कि उस भीड़ के बीच में कुआं है और कुएं में 2 लाश पड़ा हुआ है। वह लाश एक सास एक बहू। फिर आगे यह भी जानकारी मिली कि सास और बहू के बीच में एक ही साड़ी, सास पहन के निकलती थी तो बहू घर में बैठती थी, बहू निकलती थी तो सास घर में बैठती थी। परंतु जब वह साड़ी जीर्ण शीर्ण अवस्था में, साड़ी जब पूर्णतः फट गई, पहनने के लायक वह साड़ी नहीं रह पाई, तो विवश होकर के दोनों सास और बहू आत्महत्या कर ली। कारण जब वह बाहर जाती तभी उसका प्रतिपालन हो सकता था। गांधी जब इस घटनाक्रम को सुने, ओहि दिना गांधी शपथ खेलनि जे जाधरि भारतवासी के एक एक देह पर वस्त्र नहि आबि जेतै ताधरि हम अपन देह पर पूरा वस्त्र नहि राखब। एहन महान आत्मा, एहन महान व्यक्ति, एहन महान विचार कते गोटा होइ छै। वएह भाव छै एखन, वएह बात कवि कहै छथिन जे जिंदगी अपन बिताओल गरीबक, हम केना ओ केना अपन जीवन व्यतीत केलनि तऽ गरीब जकाँ बैरिस्ट्री करैत छलाह, बैरिस्टर छलाह, मुदा ओकर बादो सूट पेंट टाई के त्याग के आ धोती आधा कन्हा पर आधा पहिरबा में दुख ककरो नहीं देल, कनेको कनेको ककरो दुख नहीं देल, अपन विपत अपने विपत उठाओल अनेको अनेको विपत्ति स्वयं उठेले। जीवते पसरल कीर्ति भुवन धरि, आ हुनकर जीवते कीर्ति, कीर्ति मने हुनकर यश गाथा पूरा संसार में पसरि गेल। तेना बहल शांतिक सुरसरी, ओहि तरह शांति के सुरसरी ओ बहौले। जय जय पर राष्ट्रपिता हे गांधी, हे राष्ट्रपिता गांधी अहाँ के जय हो, जय जय जयती महाबलिदानी, अहाँ महाबलिदानी छी। कमल थल कमल भेंट कुमुदिनी, सिंहार गेना गुलाबरी, इंद्र कमल ओ तीरा मधुरी, चंपा बेली ओ चमेली, बंसी प्रेम दनुफ ओ जूही, सब फूले थी। कवि कहै छथिन जे गांधी के की मानता छल, गांधी के की सोच छल। गांधी कहथिन जे एहि राष्ट्र में विभिन्न वर्ग में, विभिन्न धर्म में, विभिन्न भाषा में, विभिन्न क्षेत्र में, विभिन्न जाति में हम सब बटल छी, मुदा सब हम भारत के फूल छी। केओ थलकमल छथि, केओ भेंट, केओ कुमुदिनी, केओ सिंहार, केओ बंसी प्रेम, ककरो सुरभि महा आह्लादक, आ केओ देखबही में मनमोहक, ककरो सुरभि मन सुगंधि महा आह्लादक में आह्लादित करिए, केओ देखैये में मनमोहक या मन के मोहित अछि। ककरो रस बड़का औषध थिक, ककरो रस बड़का औषध, औषध मने दवाइ, सभक प्रयोजन पड़ि जाइत अछि बेर कालमे, मुदा सबके प्रयोजन बेर काल समय काल पर पड़ि जाइ छै। ककरो किया अनास्था करबै, अनास्था मने उपेक्षा, तैं ककरो उपेक्षा नहि करबै, सब फूले थी, ई सब राष्ट्र के फूल थिकै। केओ गोर, केओ कारी, केओ कोनो जाति के, केओ कोनो जाति के, कोनो केओ कोनो धर्म के, केओ कोनो सब वर्ग के, केओ कोनो भाषा के, मुदा ई सब फूल थिकै भारत के। ई मानता किनकर छलनि? गांधी के। अर्थात सामाजिक समरसता के भाव, एक रूपता के भाव, एहन संदेश गांधी देलनि, एहन व्यापक विचार गांधी प्रस्तुत केलनि। एहि बात के उद्धृत कऽ रहल छथिन कवि अपन एहि गांधी शीर्षक कविता के माध्यम से। गांथल रहो सक्षण सबटा एक ताग में, अहिना हिंदू मुसलमान सिख बौद्ध जैन ख्रिस्टान पारसी रहो एक भऽ के रहो एक ठाम, सब मनुख थिक, सब एके थिक। एतबे नहि, गांधी कहलखिन जे जेना कोनो धागामे सबटा फूल गूथल रहैए तहिना ई राष्ट्र रूपी धागामे सबटा फूल गूथल अछि। भिन्न भिन्न जातिके फूल, भिन्न भिन्न धर्मके फूल, भिन्न भिन्न भाषाके फूल, भिन्न भिन्न क्षेत्र के फूल, मुदा सबटा एक थिक, सब मनुष्य थिक, सब एक थिक, मुदा सब मनुष्य थिक कि ने, सबमे मानवता छै कि ने। एहन जे व्यापक संदेश गांधी देलनि, ओहि गांधी के ओहि विचार के, ओहि संदेश के कवि एहि कविता के माध्यम से प्रस्तुत कऽ रहल छथिन। देश आइ स्वाधीन भेल यऽ सभक मेल से। आगाँ कहै छथिन कवि जे सबके मेल से ई देश स्वाधीन भेल अछि, सभक बुद्धि से, सभक यत्न से, यत्न मने प्रयास, सभक जोर से, जोर मने शक्ति, सभक देह निर्माण भेल छै एहि माटि से, एहि पानि से, आ सबके देह निर्माण भेल छै, बनल छै एहि भारत के माटि से, भारत के पानि से। सभक देह स्वप्राण भेल छै, सभक देह में प्राण यऽ एहि माटि से, एहि पानि से, एहि अन्न से। एतौका माटि, एतौका पानि, एतौका अन्न से सबके देह में प्राण अछि। एहि भूमि पर, एहि देश पर सभक छै अधिकार। तैं एहि भूमि पर, एहि देश पर सबके अधिकार छै। ई नहि जे किछु खास वर्गक लोकक अधिकार छै, सभक अधिकार छै। समानता के अधिकार, सामाजिक समरसता के भाव, अपना में नहीं करी तकरार, तैं अपना में तकरार नहीं, तकरार मने विवाद। ई सिखौल हे पिता अहीं हमरा लोकनि के, हे पिता अहीं हमरा लोकनि के ई सब बात सिखेलहुँ। कवि कहै छथिन जे गांधी, पिता मने गांधी, हमरा सबके ई बात सिखौलनि, ई संदेश देलनि। काल नेमी थिक दुष्ट गॉड से देश भरिक थिक पाप। आगाँ कहै छथिन कवि जे काल रूपी नेमी, नेमी मने होइ छै राक्षस, काल रूपी राक्षस के तऽ दुष्ट गॉड से, गॉड से जे छथि, गॉड से ओ काल रूपी राक्षस छलाह आ देश भरि के पाप, इतिहास के ओ अभिशाप, आ इतिहास के अभिशाप क्षमा नहि करते कियो कहियो ओकर महान अपराध। ओकर जे महान अपराध भेल, जे गांधी के जे मारलनि, ई जे महान अपराध केलनि, तकरा कियो कहियो क्षमा नहि करती। शूल वेद ईशा के सुकरातक विस्पान ताहू से बढ़ि बुझि पड़ैछ बापू अहाँ के ई अति नृशंस प्राणांत। ईसा मसीह के सूली पर चढ़ाओल गेलै, सुकरात के विस्पान कराओल गेलै, ओहियो से बढ़ि के बापू के जे हत्या भेल, नृशंस प्राणांत भेल, हिनकर प्राण के जे अंत भेल, ई कहै छथिन कवि, कहै छथिन जे ईसा मसीह के जे सूली पर चढ़ाओल गेल, सुकरात के जे विस्पान कराओल गेलै, कराओल गेल, ओहियो से बढ़ि के हिनकर प्राण के ई हत्या भेल। सुनि के ई वृत्तांत के नहीं कानल हैत? ई वृत्तांत मने घटना सुनि के के नहीं कानल हैत? के एहन भारतवासी अछि जे नहि कानल हैत? क्षुब्ध क्रुद्ध भय दैत बधिक के गए, आ क्षुब्ध भऽ के क्रोधित, क्रुद्ध मने क्रोधित भऽ के, बधिक मने वध करे वाला, मारे वाला के के नहि गारि पढ़ने हैत? वृद्ध पितामह के अहाँके तर्पण केने नहि हैत? हे वृद्ध पितामह, के एहन भारतवासी यऽ जे अपन अहाँके तर्पण नहि केने हैत? अपन पूर्वज के, मृत पूर्वज के लोक पानि दै छै कि नहि? तर्पण करै छै। मुक्त देश माता के हाथ निज कंपित हाथ धयल। मुक्त देश माता, मार्च 1948 के ई कविता लिखल अछि। आ गांधी के हत्या कहिया भेलै? 30 जनवरी 1948। आ राष्ट्र के स्वतंत्रता भेटल 15 अगस्त 1947। कहे के अभिप्राय सालो नहीं लागले हैं, नहीं लागले साल, मुदा 15 अगस्त 1947 आ 30 जनवरी 1948, 6-7 महीना के अंतराल में एतेक पैघ दुख एहि भारत माता के सहय पड़लै जे सबसे हुनकर योग सुपुत्र, जे राष्ट्र के प्रति, भारत माता के प्रति जे जाहि हृदय से असीम भक्ति के भाव निश्चल रूप में प्रवाहित होइत छल, जे राष्ट्र के प्रति समर्पित छल छला, भारत माता के प्रति समर्पित छला, जे अपन प्राण के उत्सर्ग कऽ के भारत के स्वतंत्रता दियौलनि, तिनकर हत्या होइ छै। कवि कहै छथिन जे मुक्त देश माताक हाथ, मुक्त मने मुक्त स्वतंत्र जे देश माता छै हुनकर हाथ में निज, निज मने अपन, कंपित हाथ, कांपैत हाथ, किया तऽ गोली लागलै, गोली लगला के बाद हुनकर हाथ कांपतनि ने, तऽ निज कंपित हाथ किनका हाथ में देलखिन? भारत माता के हाथ में देल अपन बलि। एहि रूप में गांधी अपन बलि देलनि। जन जागरण व्रत उद्यापन कयल, जन जन मने जनता के जगौलनि, व्रत केलनि, उद्यापन समापन केलनि। जय जय परम पिता हे गांधी, जय जय जयति महाबलदानी। हे परम पिता गांधी, अहाँ के जय हो। ओह अहाँ के वियोग व्यथा में के नहीं आय कनेश प्राणी। अहाँ के जे वियोग व्यथा अछि, अहाँ के, अहाँ जे एहि राष्ट्र के जे अहाँ के गेला से जे राष्ट्र के जे वियोग भेलै, जे दुख भेलै, जे कष्ट भेलै, ओहि व्यथा में पूरा राष्ट्र कानि रहल अछि। कहबाक अभिप्राय जे कविवर यात्री गांधी शीर्षक कविता के माध्यम से गांधी के जे राष्ट्र के प्रति बलिदान छल, जे त्याग छल, जे भक्ति छल, जे समर्पण छल, जे निष्ठा छल, तकरा एक कविता के माध्यम से उद्धृत करैत गांधी के प्रति अपन भक्ति भाव के समर्पित कयलनि अछि। संगहि समाज के, राष्ट्र के लोक के सीख देलनि जे देखियौ एकटा व्यक्ति राष्ट्र के लेल कतेक पैघ त्याग केलनि। जे बैरिस्टर छला, सूट बूट पहिरे वाला लोक छला, मुदा जहन जानकारी भेटलै जे वस्त्र के घोर अभाव छलै ओहि समय में, आ वस्त्र के नहि रहला से आत्महत्या तक करैया हमर भारतवासी, तखन ओहि सूट बूट के त्याग के आ साधारण धोती आधा पहिरना में आधा मने देह पर गर्दन पर राखि के एकटा महान आत्मा, महान व्यक्ति, महान विचार से एहि राष्ट्र के कतेक पैघ लाभ भेटलै। मुदा एहि राष्ट्र लग से जखन ओ चलि गेलखिन तऽ पूरा राष्ट्र कानल, पूरा राष्ट्र के वियोग भेलै। वर्तमान समाज के एकटा व्यापक संदेश आ एकटा सीख देल गेल एहि कविता के माध्यम से, आ देनहार क्षेत्र के तऽ कविवर यात्री।